आउ हम सब टी डब्ल्यू आर इंडिया द्वारा प्रस्तुत कार्यक्रम असक इजोत देख रहल छी। यह एकटा सुनियोजित रूप सँ बाइबल के पुस्तक के अध्ययन अछि जाहि मे एहन बहुत स सवाल के जवाब देवल जाय अछि, जेना कि 1 परमेश्वर के छथि, 2 की परमेश्वर सचमुच मे हमरा सब के परवाह रखै छथि, 3 परमेश्वर के हमरा जीवन के प्रति की इच्छा छनि। ई बात के कृपया देखू आ सुनू जाहि सँ परमेश्वर अहाँ के ज्योति बनल रहैक। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमरा सब परमेश्वरक वचनक अध्ययन में लागल छी। आजुक दिन हमरा सब देखब नीति वचनक पोथी तकर 14 अध्याय। एहि अध्याय में परमेश्वरक इच्छाक प्रति अर्थात हुनक इच्छा मनुख जाति सँ की सब छनि तकरा विषय में बतायल गेल अछि। तैं नीति वचनक पोथीके परमेश्वरक वचनक बड्ड महत्वपूर्ण प्रभाग मानल गेल अछि। एहिठाम हमरा सब परमेश्वरक वचन आ तकर रूपक बड्ड छोट छोट संदर्भमे देखैत छी आ तकरा सीखैत छी। हमरा सब सेहो एहि बातक सीखैत छी जे ओ बड्ड छोट छोट पंक्तिमे अपन बातक परमेश्वरक वचनक अनुसार सिखाबैत छथि बा बड़ नीक रीतिसँ लागू सेहो हमरा सभक जिंदगीमे भऽ जाइछ। अर्थात परमेश्वरक नामक बखान पवित्र पोथी बाइबिलमे मिलैत अछि। ई बात एहिठाम सेहो युक्ति संगत लागैत अछि आ खूब नीक रीतिसँ एहिठाम ओ बात बैसैत अछि। हमरा सब वचनक पकड़मे आगाँ बढ़ि रहल छी, किएक तऽ परमेश्वर कहैत छथि कि अहाँके परमेश्वरक वचनक पकड़ रखबाक अछि आ नहि तऽ अहाँ अध्ययन अनेरे कऽ रहलहुँ हेँ। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि हमरा सबसँ प्रभु इएह चाहैत छथि कि हमरा सब परमेश्वरक वचनक पकड़ अपन अपन जिंदगीमे राखिक। आजुक दिन जाहि 14 अध्यायक अध्ययन हमरा लोकनि कऽ रहलहुँ हेँ तकर एक पदक देखियौ। प्रत्येक बुद्धिहार स्त्री अपन घरक बनाबैत अछि, मुदा मूढ़ स्त्री तकरा अपने हाथे ढाह दैत अछि। एहिठाम परमेश्वरक वचन बता रहल अछि छोट छोट बातमे कि जे स्त्री बुद्धियार अछि ओ अपन घरक बनाबैत अछि आ जे स्त्री बुद्धियार नहि अछि, मूढ़ अछि, ओ अपने हाथे अपन घरक ढा दैत अछि, बिगाड़ि दैत अछि, खराब कऽ दैत अछि। आ हरेक बुद्धियार स्त्री अपन घरक बनाबैत अछि, मुदा ई घरक प्रत्यक्ष बातक बखान भेटैत अछि। अर्थात एहिठाम हमरा सब एकटा नीक घरक दिस देखैत छी आ इहो बातक देखैत छी कि परमेश्वरक वचनमे परमेश्वर स्त्री जातिक कतेक महान आ पवित्र स्थान प्रदान कयने छथि। मुदा प्रभुक भयमे, प्रभुक भक्तिमे जौं अहाँ अपन घरक बना रहल छी तहन अहाँक जिनगी बड्ड शान्तिमे कटत। किनका संगे? तऽ परमेश्वरक एकलौता पुत्र प्रभु यीशु मसीहक संगे। और जौं अहाँ अपन जिनगीके अनेरे तकलीफमे आनि देने छी, कोना कऽ? तऽ परमेश्वरक वचनक नहि मानि कऽ, तहन अहाँ अथाह सागरमे पड़ि जायब। कोन बातके? तऽ दुःखके सागरमे। ओ बड्ड नीक स्त्री छली जे मर्द अर्थात खूब नीक रीतिसँ अपन मेक बातक सुनैत छली आ तकरा अपन जिनगीमे लागू करैत छली। अहाँ देख सकैत छी कि मूसा जे परमेश्वरक महान दास छलाह ओ इसराइली सभक जहने आज्ञा देलनि कि अहाँ अनेरे कोनो स्त्रीक संगे विवाह नहि करब। कारण की छलैक कि अहाँ देख कऽ, सुनि कऽ, समझि कऽ, बुझि कऽ आ हुनक आत्मिक जिनगीके, हुनक सामाजिक जिनगीके, हुनक पारिवारिक जिनगीके परिवेशक जानि बुझि कऽ तहने ओहि स्त्रीक संगे अहाँ विवाह करब वा विवाह रचायब। मुदा जे केओ एहि तरहक गलती कयलथि, हमरा लोकनि जानैत छी कि परमेश्वरक दण्ड, परमेश्वरक न्याय हुनका सभक जिनगीके ऊपर पड़लनि। अब हमरा लोकनि आगाँ बढ़ब। ई काज पवित्र पोथीमे बहुत बेर भेल अछि, किएक तऽ पवित्र पोथी इएह काजे कऽ रहल अछि कि हमरा सब अपन अपन जिनगीके कोना कऽ आर बेसी पवित्र बना सकैत छी, जाहिसँ हमरा सब अपन जिनगीके अपन प्रभुके दऽ दियनि आर ओ हमरा सबसँ प्रेम राखथि। आ जाहि घरक ओ बनौने छलीह ओ तऽ एहिठाम हमरा लोकनि देखैत छी ओ एखनो धरि बनल छलैक। एहि सन्दर्भमे अहाँ देख सकैत छी दोसर इतिहासक पोथी तकर 22 अध्याय तकर 2 पद आ 3 पद। जँ अहाँ एहि पदक देखबैक तऽ अहाँ एहि बातक पाबि सकैत छी जे बहुत अपन घरक स्वयं बर्बाद कऽ देने छथि आ बहुत केओ अपन घरक बना देने छथि। आजुओक परिप्रेक्ष्यमे समाजमे एहि तरहक स्त्री छैक जे अपन घरक बना दैत छथि आ बहुत केओ स्त्री तेहनो छथि जे अपन घरक स्वयं अपने हाथे खराब कऽ दैत छथि, बिगाड़ दैत छथि, अर्थात ढहि ढनमना दैत छथि। हमरा सब मूढ़ स्त्रीके उदाहरण देख सकैत छी जे अपन घरक अपने हाथे बर्बाद कऽ देने छली। एहि तरह आजुओक दिनमे, आजुओक परिप्रेक्ष्यमे एहि तरहके स्त्रीके कमी एहि समाजमे नहि छैक। जे सीधाइसँ चलैत छथि ओ यहोवाक भय मानैवला छथि, मुदा जे टेढ़ चाल चलैत छथि ओ तकरा तुच्छ जानैवला ठहराबैत छथि। एहि बातक अहाँ एहिठाम देख सकैत छी पद 2 मे, नीति वचनक पोथी अध्याय भेल 14। ई कहैत अछि जे अधर्म पड़ल रहैत छथि ओ एहि बातक नहि बुझि सकैत छथि, किएक तऽ हुनक जिनगीमे उद्धारकर्ताक संगे अखन धरि खूब नीक संगति नहि भेटल छनि वा नहि भेल छनि। यूहन्ना एहि बातक बताबैत छथि कि जँ अहाँक जिनगीमे प्रभु एखनो धरि नहि आयल छथि तऽ हुनका आह्वान करियौक, हुनका बजाबियौक, हुनका हकार दियौन कि हे प्रभु, हे यीशु, अहाँ हमरा जिनगीमे चलि आउ। पहिल यूहन्नाक पोथी तकर 2 अध्याय तकर 6 पदमे सेहो अहाँ एहि तरहक सन्दर्भके देख सकैत छी। आ जे केओ ई कहैत छथि जे हम हुनकामे बनल रहैत छी, हुनका चाही जे ओ स्वयं एहन चलैक जेना ओ चलैत छलाह। एक बेर आर देखियौ एहि पदक। आ जे केओ ई कहैत छथि वा बाजैत छथि जे हम हुनकामे बनल रहैत छी, हुनका चाही जे ओ स्वयं एहन चाल चलैक जेना ओ चलैत छलाह। हमरा सभक चाल चलनमे मसीहक अगुवाईक आवश्यकता अछि। ध्यान दियौक कि हमरा सभक चाल चलनमे मसीहक अगुवाईक आवश्यकता अछि। जँ मसीह हमरा सभक जिनगीक अगुवाई नहि कऽ रहल छथि, कारणे हमरा सब हुनका अपन जिनगीके हुनका हाथमे नहि देने छियनि, तेँ ओ हमर अगुआ अखन धरि नहि बनल छथि। हमरा सभक आवश्यकता अछि कि मसीहके अपन अगुआ बना दियनि। पहिल सामुएलक पोथी तकर 15 अध्याय तकर 22 पद एहि बातक बड़ स्पष्टताक साथ बखान कऽ दैत अछि। जँ अहाँ मसीहके एहि रीतिसँ मानैत छियनि तऽ अहाँ मसीहके प्रेमके, हुनक सहभागिताके अपन जिनगीमे देख सकैत छी। सामुएल कहलनि कि यहोवा होम बलिसँ और मेल बलिसँ ओ ओते प्रसन्न होइत छथि जतेक प्रसन्न ओ अपन बातक मानैसँ होइत छथि। ध्यान दियौक, सामुएल एहि बातक कहैत छथिन कि यहोवा होम बलिसँ और मेन बलिसँ ओतेक बेसी प्रसन्न होइत नहि छथि जतेक प्रसन्न ओ अपन बातक मानैसँ होइत छथि। एहि बातक अहाँ एहिठाम 22 पदमे देख सकैत छी। किताब भेल, पोथी भेल, पहिल सामुएलक पोथी तकर 15 अध्याय तकर 22 पद। प्रभुक प्रति अहाँक ईमानदारी, अहाँक सच्चाई, अहाँक सत्यता, अहाँक सत्य पालनताक ऊपर चलबाक आधार ई सबटा बात झलकैत अछि। मुदा आज्ञा पालन बड प्रमुख विषय अछि। एहिके बिनु अहाँक जिनगीमे धार्मिकता कोनो काज नहि करत। बहुत केओ धर्मक काज करैत छथि, बड नीक बात अछि, मुदा ओ परमेश्वरक आज्ञाक अनुसार अपन जिनगीमे नहि चलैत छथि। मूढ़ मनुखक मुँहेमे गर्वके मुकुट होइत छनि, मुदा बुद्धियार लोक अपन वचनक द्वारा रक्षा पाबैत छथि। एहि बातक अहाँ एहिठाम देख सकैत छी पद 3 मे। ई बात हमरा एहिठाम दाऊद और गोलियतक विषयमे स्मरण दियाबैत अछि। पहिल सामुएलक पोथी तकर 17 अध्याय 41 पदसँ लऽ कऽ 49 पद धरि एहि बातक बखान भेटैत अछि। हमरा सब एहि बातक अध्ययन सेहो कऽ चुकने छी, मुदा अहाँक स्मरणार्थ हम एहि बातक पुनः दोहरिया देलहुँ हेँ। मूर्ख मनुखक मुखमे घमण्डक ताला लागल रहैत छनि। ई तऽ गोलियतक व्यक्तित्वक दर्शाबैत अछि। ओ फलिस्तीनीक अर्थात एहि बातक चमचमाइत देखाबैत छलाह कि हुनकासँ पैघ, हुनकासँ बेसी आर केओ दोसर गोटे जवान नहि छथि, आर दोसर केओ ओतेक शक्तिमान नहि छथि। मुदा जाय कालमे हुनक भेंट दाऊदसँ भेल रहनि, ओहि कालमे दाऊद बड्ड छोटे छलाह, अर्थात हुनका आगूमे ओ बड्ड एकटा दुब्बर पातर मनुखक जकाँ ठाढ़ रहथि, जिनक अस्तित्व हुनक नजरिमे एको रत्ती नहि रहनि। अहाँ मानि कऽ एना चलियौ कि एकटा छोट बिन्दुक जकाँ हुनक महत्व गोलियतक नजरिमे रहनि। विचित्र रीतिसँ एहि बातक, एहि प्रतिक्रियाके अभिव्यक्त करैत एक विद्वान कहैत छथि कि ओ तऽ ई बुझने रहथि कि हम तऽ दाऊदके आटाक जकाँ सानि सुनि कऽ कतहु कऽ फेक देबैक, मुदा ओ स्वयं हुनका हाथे सना गेलाह। कारण की छल कि हुनका हृदयमे परमेश्वरक वचन नहि रहनि। किनका हृदयमे? तऽ गोलियतक हृदयमे। आर दाऊदक हृदयमे परमेश्वरक वचन ततेक बेसी गहीर भऽ गेल रहनि कि हुनका केओ पार नहि कऽ सकैत रहथि। अहाँक मौस हाड़क देही अछि, हमरो सभक लग मौसे हाड़क देही अछि, मुदा एहि देहीके परमेश्वरक वचनसँ झाँपि कऽ तोपि कऽ रखबाक अछि। जहन हमरा सब परमेश्वर रूपी वचनके अपन देहीके अंगा बना लेबैक तऽ परमेश्वरक महान पराक्रम हमरा सभक देहीक ऊपर काज करनाइ आरम्भ कऽ देतैक। मुदा इएह धार्मिकता प्रभु यीशु मसीहके बड पसन्द छनि आ एहि बातक एहिठाम सेहो सुलेमान बाजि रहल छथि एहि पोथीमे, जे हुनक कथाके बड सहजतासँ लेबाक जरूरत नहि अछि। ध्यान दियौक, बहुत बेर हमरा सब परमेश्वरक वचनक बड़ सहजतासँ लऽ लैत छी आ तकर महत्वक नहि बुझैत छी। मुदा इहो एकटा काज अछि जाहि कारणे मनुख वा हमरा सब तकलीफमे पड़ैत छी। तहन हमरा लोकनि देखैत छी कि दाऊद विजयी भेलाह, कारण ओ वचनक शिक्षाके मानैत रहथिन। एहि बातक एहिठाम अभिव्यक्त करैत अपन युक्ति दैत टीकाकार साहेब कहैत छथि कि दाऊद एहि दुआरे विजयी भेलाह किएक तऽ हुनक हृदयमे परमेश्वर रूपी वचन बहुत गहराईके साथ बसल रहनि। हमरो सभक परमेश्वरक वचनक अपन हृदयमे बहुत गहराईके साथ बसाबैके जरूरत अछि। जतऽ बैल नहि ओतऽ गौशाला नहि भऽ सकै छै, मुदा बैलक बालकक कारणे अनाजक घटती होइत अछि। एहि बातक हमरा लोकनि देखैत छी एहिठाम पद 4 मे। ई तऽ बड बढ़िआँ उदाहरण अछि पवित्र पोथीक आओर दोसर हिस्सासँ एहिठाम बैलक उदाहरण देवल गेल अछि। आ बैल मजबूतीके प्रतीक अछि। बैल यीशु मसीहके प्रतीक सेहो भऽ सकै छै, किएक तऽ प्रभु यीशु मसीह सर्व शक्तिमान पिता परमेश्वरक एकलौता पुत्र छलाह। जँ अहाँके स्मरण होइत तऽ हम अहाँके स्मरण दिया रहल छी कि प्रभु यीशु मसीहके एकटा शिष्य हुनकासँ पुछलनि कि यौ, कि अहाँ हमरा पिताके देखा सकैत छी? तऽ प्रभु यीशु मसीह हुनका कहलनि कि जे केओ हमरा देखने छथि ओ पिताके देखने छथि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि सर्वशक्तिमान पिता परमेश्वर स्वयं मनुख जातिके रूपमे हमरा सभक सन्मुखमे विराजमान भेल छलाह, अर्थात मनुख जातिके बीचमे उपस्थित भेल छलाह, अवतरित भेल छलाह आर स्वयं एहिठाम आबि कऽ रहि कऽ मनुख जातिके सबटा बातक बुझबाक कोशिश केने छलाह। अब अहाँ कहबै कि यौ कि परमेश्वर नहि जानैत छथि जे कोशिश केने छलाह हमरा सभक बातक जानबाके? अहाँक प्रश्न बड उचित अछि, मुदा जे उत्तर अछि तकरा एना अहाँ बुझि सकै छी, एना अहाँ जानि सकै छी आ तकरा बुझनाइ सेहो बड जरूरी भऽ जाइ छै। परमेश्वर कोनो उपकरण नहि छलाह जाहि उपकरणसँ ओ मनुख जातिके सबटा बातक विश्लेषित कऽ कऽ देख सकैत रहथि। परमेश्वर सर्वशक्तिमान छथि, ओ आँखि मुनि कऽ मनुख जातिके तकलीफक बुझि सकैत छथि। मुदा मनुख जातिके विश्वासक मजबूत करबाक लेल कि हुनक पिता एखनो धरि हुनका नहि बिसारने छनि। एना तऽ ओ सब हमरा विरुद्धमे काज केने छथि। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि अनुदान परमेश्वरक दिससँ सब कालमे मनुख जातिके मिलैत रहैत छलनि। आजुक युगमे ओ अहाँके अनुदान देबाक लेल तैयार छथि, मुदा हमरा सब आत्मिक जिंदगीमे ततेक कमजोर रहैत छी जे प्रभुक अनुदानक दर्शनो हमरा सभक नहि होइत। किएक तऽ एहिठाम जे बात प्राप्तिक दिस इशारा कयल गेल अछि ओ थिक कि मसीहक रूपमे जे सर्वशक्तिमान पिता परमेश्वर आयल छलाह ओ मनुख जातिके एहि बातक ज्ञान देबाक कोशिश कऽ रहल छलथि वा कयने छलथि जे मनुख कोनो रीतिसँ कहियो नाश नहि होइक, मुदा मनुख स्वयं अपना आपके नाश करबाक बाट खोजि खोजि कऽ ओही पर चलैत रहैत छथिन। मुदा पवित्र पोथी बाइबिलक एहि सन्देशमे हमरा लोकनि देखै छी जे बड महत्वपूर्ण अछि कि प्रभुक संगतिमे रहनाइ सबसँ नीक, सबसँ पैघ आ सबसँ बेसी पवित्रताक बात अछि। पवित्र पोथी एकटा महान जानकार प्रभुक महान दास कहैत छथि कि जे केओ परमेश्वरक वचनक संगे जीनाइ आरम्भ कऽ देने छथि, सीख नेने छथि, हुनकासँ पैघ आर केओ मनुख एहि संसारमे नहि छथिन। सत्यक गवाह झूठ नहि बाजत, मुदा झूठा गवाह झूठ बातक उड़ाबैत छथि। एहि बातक अहाँ एहिठाम 5 पदमे देख सकैत छी। प्रभु यीशु मसीहके सच्चा गवाहक रूपमे हमरा सभक सन्मुख प्रस्तुत कयल गेल अछि। पवित्र शास्त्र बाइबिल एहि बातक स्पष्ट कऽ दैत अछि आर विश्वास जोग जे कहा सकैत छथि ओहिमे एको रत्ती कतौ कोनो तरहक शंका के साब वा शंका के कोनो स्थान प्रभु यीशु मसीह नहि देने छथिन। गवाह ओ छथि कि न गवाह तऽ पिता परमेश्वरक गवाह छथि जे मनुख के हुनक हर प्रकारक आवश्यकता के बीच में आबि कऽ ठाढ़ रहैत छथिन। ओ एखनो ठाढ़ छथि, मुदा अहाँ सोर पारि कऽ तऽ देखियौ कि ओ अहाँके सहायता करैत छथि कि नहि। हमरा सभक मसीहके गवाह बनबाक अछि आ इएह एहि रीतिसँ हमरा लोकनि परमेश्वरक वाचाके जो प्रभुक संगे बन्हने रहथि, अर्थात यीशुके संगे पिता जहन बाजने रहथि, तहन वएह बात हमरा सभक जिनगीमे भऽ सकैत छै। एहि बातक हमरा लोकनि दोसर रीतिसँ बुझब। जे बात पिता परमेश्वर सृष्टिक आरम्भेमे मनुख जातिक संगे बान्हि देने रहथिन तकरा ओ एखनो पूरा कऽ रहल छथि। उद्धारकर्ता ओ हमरा सभक छथि, ओ हमरा सभक पालनहारा छथि, ओ हमरा सभक इजोत दिअवला छथि, ओ हमरा सभक शान्ति दिअवला छथि, ओ हमरा सभक सब प्रकारक दुःखसँ, तकलीफसँ, गरीबीसँ दूर करऽवला छथि। ओ हमरा सभक बीचमे ठाढ़ छथि जाहिसँ हमरा सब कोनो अनर्थकारी बीमारीमे नहि पड़िए। एहि तरहक गवाह अहाँक बनबाक अछि कि हर परिस्थितिमे पिता परमेश्वर आर हुनक एकलौता पुत्र अहाँक संगमे विराजमान रहैत छथि। यह बात हमरा सब आजुक दिन सीख रहल छी जे सत्यक शिक्षा अछि, जे वास्तविक शिक्षा अछि, किएक तऽ हमरा सब गोटेक बड नीक गवाह बनि कऽ ठहरबाक अछि, रुकबाक अछि, किएक तऽ प्रभुक काज एखनो बड बाँकी छनि। आ जँ अहाँ सत बाजि रहल छी, जँ अहाँ यीशुक संगे चलि रहल छी, जँ अहाँ सिंहासनक दिस आशा लगौने छी कि पिता परमेश्वर आ हुनक एकलौता पुत एहि संसारक न्याय करबाक लेल आबि रहल छथि, तहन अहाँ हुनक नजदीकीमे बढ़ि रहलहुँ हेँ, बढ़ि रहलहुँ हेँ, निराश नहि होयब, किएक तऽ यीशु अहाँसँ नेह राखैत छथि। अहाँ यीशुक गवाही बनि कऽ यीशुक सतके, सुसमाचारक सतके मनुख जातिके सन्मुखमे राखि रहल छी। दुखी नहि होयब, किएक तऽ प्रभु अहाँसँ नेह राखैत छथि। ओ अहाँके कहियो असगरे अनाथ नहि छोड़थिन। मूढ़ लोक दोखी होयबाक ठट्ठा जानैत छथि, मुदा सोझ लोकक बीचमे अनुग्रह होइत अछि। हमरा लोकनि एहिठाम नीति वचनक पोथीमे देख रहल छी कि जे केओ बहुत दोखी छथि हुनका हमरा सब आओर बेसी दोखी बना कऽ हुनका तकलीफमे आनि दैत छियनि। मुदा प्रभु यीशु मसीह कहलनि कि जे केओ दोखी छथि, जँ ओ हमरा जिनगीमे आबि जाथि तऽ हम हुनक जिनगीक सभटा अन्हारक दूर कऽ देबनि आ हुनक जिनगीमे खाली यीशुके इजोते इजोत झलकतैक। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वरक वचनक ऊपर ठट्ठा करऽवला सेहो लोक आजुओक युगमे संसारमे छथि। एहि तरहक जे केओ छथि, हम हुनका कहबनि कि काज अहाँ नहि करू, किएक तऽ अहाँक मन परमेश्वरक ओहि महिमासँ अलग भऽ जाइछ। हमरा संगे देखियौ नीति वचनक पोथी तकर 14 अध्याय हर तकर 10 पद। मोन तऽ अपन दुख जानैत अछि, आर परदेशी ओकर आनन्द अपन हाथ नहि दऽ सकलाह। प्रत्येक हृदयके किछु ने किछु अकुलाहट छनि, प्रत्येक हृदयके किछु ने किछु तकलीफ छनि, प्रत्येक मनुखके कतौ ने कतौ कोनो बातक कमी छनि, अर्थात हुनक हृदयमे कोनो ने कोनो बातक तकलीफ रहैत छनि। मुदा इहो बात सत्यके थिक कि कतौ ने कतौ हुनक हृदयमे आनन्द सेहो लुकायल रहैत छनि। मुदा ओहि आनन्दक बढ़ोतरीके जरूरत अछि, तकरा उभारैके जरूरत अछि, तकरा निकालैके जरूरत अछि, किएक तऽ इएह बात हमरा सब गोटेके अपन अपन जिनगीमे सिखबाक अछि। एकटा उदाहरण लियौक कि मान लियौ एकटा एहन मनुख छथि एहि संसारमे, बहुत केओ हैत वा बहुत केओ छथि, बहुत केओ हेता। मान लियौ हुनका एहन बीमारी भऽ गेल छनि असाध्य, जकर कोनो इलाज, जकर कोनो समाधान एहि संसारमे नहि छैक। ओ अस्पतालमे भर्ती छथि। हुनका चिकित्सक आबि कऽ बता देने छनि कि अहाँके बड खराब बीमारी भऽ गेल अछि, आब अहाँ बेसी दिन एहि संसारमे नहि रहब। तहन हुनक जिनगीमे चारो दिस अन्हारे अन्हार व्याप्त भऽ गेल छनि। मानि लियौ ओ मनुख अखन जुआने छथि, विवाह शादी सेहो नहि भेल छनि, तहन बहुत तरहक तकलीफ, बहुत तरहक मलाल हुनका जिनगीमे आबि गेल हेतैक। जँ अहाँ अस्पतालक कहियो भ्रमण कयने छी तऽ एहि तरहक अनुभवसँ अहाँ जरूर गुजरल होयब। मुदा परमेश्वरक अगुवाईमे, हुनक सलाहमे, परमेश्वरक वचन आ हुनक सानिध्यक सिखा कऽ अहाँ ओहि भाइके, ओहि बहिनके जे एहि तरहक असाध्य बीमारीमे पड़ल छथि, व्यक्तिगत रूपे हुनक जिनगीके अहाँ सुखी कऽ सकैत छी। हमरा लोकनि देखैत छी कि एहन किछु बाट अछि जे मनुखक ठीक देखाइ पड़ैत अछि, मुदा ओकर अन्तमे मृत्यु होइत अछि। ध्यान दियौक, एहन किछु बाट होइत अछि जे मनुखके ठीक दिखाइ पड़ैत अछि, मुदा ओकर अन्तमे मृत्युए होइत अछि। एहि बातक अहाँ एहिठाम देख सकैत छी पद 12मे। बहुत बात देखऽमे सुनऽमे बड नीक लागत, बड झकझकौआ लागत, मुदा अन्त तकर बड खराब होइत अछि। ई पवित्र पोथीक एकटा एहन पद अछि जे मनुखके एम्हर ओम्हर नहि लऽ जाकऽ सोझा सोझी परमेश्वरक शरणमे लऽ जाइत अछि, हुनका जगाबैत अछि कि अहाँ जागृत अवस्थामे रहू, किएक तऽ प्रभु अहाँसँ प्रेम राखैत छथि। अब हमरा विदा दिअ, किएक तऽ अहाँसँ हमर विदाके बेरा भऽ रहल अछि। जेना अहाँ सब हमरा एहिठाम पाती लिखैत रहैत छी, लिखैत रहब, हमरा बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँक जिनगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।